अच्छा से लावा भऽ गेलै। शुरू केलक कोइ केना कि नहि? हाँ। आजू के सब कम भोजन छै। नहि से तऽ देख लेलियै ने भाई। खा ने हो, मोबाइल बादो में चले बा। हलवा के रेट देखियौ, सूजी के भाई सोहन हलवा गेलहुँ रसमलाई। और एकटा चीज और, कतबो पैघ भऽ जाय, कतबो बड़का नाम भऽ जाय, किछु भऽ जाय, पहिल चीज जमीन से जुड़ल रहू और दोसर चीज अपन लोक के नहि बिसरियौ। जे अहाँके जीरो से देखने है ओकरा लग हीरो नहि बनू। एकटा ट्रिप पर अहाँके सबसे खराब चीज की भऽ सकैए? सबसे खराब चीज भऽ सकैए जे एहि समय पूरा फाटि गेलै। ई अहाँके देखियौ गाड़ीमे डेंट लागि गेलै। आब चलल जाय भाई, आब सीधा घर, कतौ भोजन कऽ कऽ। हैया देखियौ ई आबि गेला। कै रुपया भेलै? दे दिए पार्किंग। नहीं दिए हैं। 20 रुपया दे दिए। तब बताइए, नहीं दिए हैं। है 20 टका दो था कोई गोटा जाए पूछे छै दे दिए। ओकरा मुँह देख कऽ भेलै कोन ठीक दऽ देने हैत। अहाँके विदा भऽ गेलहुँ हेँ घर लेल। बस आब पहिला हॉल्ट ओतऽ हेतै जतऽ भोजन हेतै, कियाकि 12:15 अहाँके समय भऽ रहल छै ऑलरेडी। तऽ बस चलू, देखै छियै कोन ढाबा कोन होटल पर भोजन लिखल है हमर सबके ओते। अहाँके लऽ लेलहुँ हेँ आरा लेल रोड और आरा एतऽसँ मोटा मोटी 100 किलोमीटर छै। छपरामे रुकलहुँ हेँ कनि देह हाथ सोझ करै लए। एकदम मतलब रोड जे छै एकदम बढ़िआँ छै। ओहि बीचमे देखबै छी जे रोड कते सुन्दर छै। अहाँके ई छपरामे देखियौ कते सुन्दर लोकेशन पर आबि कऽ रुकलहुँ हेँ। कनि कहलियै जे देह हाथ सोझ कऽ लेल जाय। कि अंकित बाबू, लोकेशन ठीक बुझाइ? रास्ता लाजवाब है, मजा आबि रहल छै। हाथ सोझ कऽ कऽ बैस गेलहुँ हेँ गाड़ीमे। पूरा थाकल बुझा रहल है, चेहरो पर थकावट बुझा रहल छै, लेकिन चलू आब घरेके तरफ निकललियै। और अखन हमरा बुझाइ 6-7 घंटा लगातार गाड़ी ड्राइव करऽ पड़तै। मात्र 60 किलोमीटर है और पटना 119 देख सकै छियै। और हमसब अखन अहाँके ओहि रोड पर बनल छी। चलल जाय। रोड तऽ शानदार है भाई। रोड के जोड़ा नहि छै। आब अहाँके आरा बस 35 किलोमीटर और पटना 87। आब ई रोड लऽ कऽ हमरा सबके आगाँ निकलि जायके है। इएह रोड सेम रोड पकड़बै और सरसरा कऽ पटना। कोन पानि लाबऽ गेली अंकितवा? देखियौ या ई सब अहाँके काज किछु नहि, खाली खायत आ सुइतो रहत खा के। एकर सबसँ बड़का बीमारी छी, खाओ लिअ कनी कालमे सुइतो नहि जाय। हमने सुतल लिया है। आइ नहि, एहि बेर नहि, काल्हि तऽ धाँइ धाँइ सुतऽ। वीडियोमे छै, देख लिअ। काल्हि तऽ थाकल छलियै। पहिल पार्ट मे जाके देखिए सुतै वला छै वीडियो। कथी में साइड थाकि गेलक? गाड़ी चलेलियै हम, रातिमे सुतलियै 2 घंटा हम। तू कथी में थाकि गेलक? हमहूँ कहाँ सुतलियै रातिमे। तऽ तू कहलक कथी जे थाकि गेलक? कहबक नहि जे हम फल्लाँ नहि सुतल नहि फल्लाँ। छलियै। काल्हि खूब सुतला है नहीं अभिषेक जी? बेहोश कऽ देने रहथिन माहौल। दिन सुतला है। भैया एकटा पानि के बोतल आओर लऽ कऽ आयल। बे बिना बैज के केले रे? हाँ भाईजी। बिना बैज के देलको, ठीक देलको बच्चा बुझि कऽ। ये देखो टॉफियो ना। चॉकलेट लऽ लेने लंदन चल, डायरी। चल। एक नंबर चॉकलेट बा। लंदन डेयरी। बहुत दिन बाद लंदन डायरी बा। लंदन डायरी किया? तो दूटा और पॉकेट में रख ले। कुछ ड्राइवर को भी खिलाओ। अहीं के तखन से तुम लोग हम तो कहै जे तू सब मालिक छै, हमरा उतरे काले 500-500 रुपया सब आदमी दऽ दिअ। देखियौ अखनो। ना ना अभिषेक जी, हमरा सबके गाँव में की छै माहौल, अगर अहाँके जी कहलक तऽ हम बुझियौ जे अहाँ करेला बुड़बक छियै। गाँव में जकरा नाम में बेसी जीती लगा कऽ कहत, एकदम बुड़बक रहत। हमसब कहब जी तऽ जी मतलब की भेलियै, कहानी कदम चैप्टर क्लोज। एहन ट्रिप में अपन खर्चा से बेसी अहाँके पेट्रोल के खर्चा हैत। जाय काल में 5000 आर 1000 हम दीबै तऽ 1500 दिए नहि रहियै, 6500 जाय काल में और 4000 अबै काल में, 10,000 रुपया के पेट्रोल खाली। हवा घूम लिअ यौ दियौ। अखन बाते बात में राजू बाबू एकटा बात कहलनि। राजू बाबू, अखन लोग कहैया जे बड़ पाइ बुड़बै छी अपना सब, लेकिन एकटा समय स्कूल में जे पढ़ियै तऽ कनि समोसा वाला खिस्सा कहियौ जे की कहलियै अखन। अरे समोसा अहाँके जे छै से 2 प्लेट आ छोला दै 8 रुपया में जीवा चौक पर। हाँ। ओ खरीद कऽ खाय में जे छै से 2 आदमी के मिल कऽ करऽ पड़ै। 4-4 रुपया दै छलियै हाँ। हम दुनू और मतलब तहन मिला कऽ या ककरो और के लऽ कऽ कहियो काल अगर 8 रुपया पुरि जाय तऽ खुश भऽ जाइ छलहुँ। दुर्गा पूजा में 2 रुपया के भेटे। हाँ। 10 रुपया, पाँच अथी वाला जाहिमे रुपया, भारत के 20 रुपया। भारत के नक्शा जाहिमे बनायल रहै छलै, हाँ। ओ वाला 2 टकिया आबै छलै, पाँचो में भारत के नक्शा बनायल। हाँ। देखो हमर सबके उमर बेसी नहि भेलै, लेकिन अपने उठे बहुत नीचे से गुरु, तऽ ई चीज छै। आइ हमरा राजू एहन बात याद अरे दुर्गा पूजा में 20 रुपया भेट जाइत हैत भाई, जे याद पारियो जो ओहि दिन के के माहौल। हमरा हाईएस्ट कोई 50 रुपया दऽ दे दुर्गा पूजा में हाँ? तऽ हमरा बुझाय जे बा दुर्गा स्थान तक कीन लेबै मेला तेला सब चीज। हाँ, हाँ। टोटल ताहि आ दुआरे जेबी में 40 रुपया बचिए जाए। और लेकिन 10 रुपया में दोस्त, लेकिन एकटा बात कहियौ, आइ पैसा रहै छै महादेव दया से, कोनो एहन नहि छै, लेकिन समोसा छोला में दोस्त को मजा खत्म हो गया। हाँ। नहि। खत्म भऽ गेलै सब चीज। खत्म। आब ओ पुराना अखनका स्वाद कहाँ रहलै? अखनका लोक सब ओ बुझबो नहि करै छै समोसा छला। पहिले जे समोसा बने रहै तऽ सुगंध फैल जाय। आब सबटा आब ओ पहिले सब- सुगंध फैल जाय, आब तऽ लगबे नहि करै छै। सब बंद। आब अहाँके देखियौ, आब एकेटा चीज छै, अपना कमाइए अपने में रहिए। लेकिन ई बेवकूफ़ी है मालिक, सबके साथ रहिए, एंजॉय करिए। और एकटा चीज और, कतबो पैघ भऽ जाय, कतबो बड़का नाम भऽ जाय, किछु भऽ जाय, पहिल चीज जमीन से जुड़ल रहू। और दोसर चीज अपन लोक के नहि बिसरियौ। जे अहाँके जीरो से देखने है ओकरा लग हीरो नहि बनू, और जे अहाँके जमीन से देखने है, भैया ई हमर भैयारी सब है, एकरा सबसँ मतलब नॉर्मल हम ई नहि कहै छी जे अखन पाइ ताइ तऽ नहि देने हेबै जे एविडेंस हमरा ई सब जे है ना 5 साल पहिले देखने हैत तहिना अखनो देखैया। नो और हम चेंजेस। नो चेंजेस ने। No changes. And अखन हमरा बहुत आगू बढ़ैके बहुत कम केलहुँ हेँ, कोशिश बहुत आगाँ के रहत, तैयो हम एहने रहब। एकटा चीज और अहाँ सबके हम देखबै छी, रुकू लाइव में देखियौ। भैया हम गाड़ी ड्राइव कर रहल छी और नंगा पैर है, चप्पल खोलि कऽ हमर राखल है, वएह देख लियौ। सेम ड्राइव अखन है, पटना के रोड है देखा रहल है सीधा। हाँ, यह देखियौ रोड। और हम इएह कहै छी जे अपन औकात कहियो नहि बिसरी, जतऽसँ उठल छी ओतहिसँ जुड़ल रही। आब हमसब अहाँके गंगा नदी लग क्रॉस कऽ रहल छी। देखियौ यहाँ पुरना नाव सब छै, ई नाव सब यूज नहि भऽ रहल है, पूरा जंग तंग लागि गेलै, बीजा गेल छै। ई गंगा नदीसँ हमसब क्रॉस कऽ रहल छी। देखियौ इहो कात अहाँके देखा जायत, देख लियौ गंगा नदी। ओतऽसँ फेर आगू हमरा सबके सफर लए निकलै छै। 172 किलोमीटर के बाद रोकलियन है कृष्णा कृति लाइन होटल पर। देखियौ लाइन होटल हमरा देख कऽ बुझाइए जे ढलैया तलैया नहि गेल, खाली पर्दा तर्दा लगा देने छै। चलल जाय बाहर, देखै छी। एकटा ट्रिप पर अहाँके सबसँ खराब चीज की भऽ सकैए? सबसँ खराब चीज भऽ सकैए जे एहि समय पूरा फाटि गेलै। ई अहाँके देखियौ गाड़ीमे डेंट लागि गेलै। ई मोट खर्चा आयत, कियाकि पूरा करबऽ पड़तै, लेकिन करवायल जेतै। आब अफसोसके फायदा नहि छै, गलती के करो आओर के रहै, भोगला पड़ल हमरा, कोनो बात नहि। दूटा पनीर, 2 प्लेट, 2 प्लेट दालि आ चावल सबके, बाकी जे घटतै बढ़तै से देखल जेतै। आब ई सब इंतजार कर रहल है खानाके। भाय बाहरेमे खेबी बैस कऽ, इएह ठीक रहतै। एते भोजन कयल जेतै, एते बैस कऽ थाकि कऽ हमर हालत खराब भऽ गेलै। और एतऽसँ जायब तऽ सबसँ पहिले गाड़ीके डेंट बनवायब, कियाकि लेकिन बहुत मतलब जते टोटल ट्रिपमे एम्हर ओम्हर भेलै ओहिसँ बेसी खर्चा हमरा एम्हर लागि गेल। खैर कोनो बात नहि, चलू जे होइके रहै से भऽ गेल, कोनो दिक्कत नहि छै। होटल और काज कऽ रहल छथि पनीरवला कॉल कऽ ट्रिप पर अहाँके हमसब शुद्ध शाकाहारी भोजन देलियै, तो मांसाहारी पर नहि ध्यान देलियै से। बाबू रोड पर बैस कऽ खा रहल छी। आब ई दिन आबि गेल जे रास्ता पर खाय पड़त। गोलू रास्ता पर खा रहल छै। जय श्री राधे कृष्ण। देखै छियै एहन जगह ढाबा पर ट्रक ट्रक के बीच में भोजन कर रहल। टूर के सफर करू तखन ढाबा एक नंबर। ढाबा पर हवा लगाउ आ भोजन करू। भोजन करू। जा भोजन लगाबऽ के, ए भोजन लाबऽ के, भोजन खेनाइ लाबऽ के ने, जल्दी लाबऽ, लेट होइ छै। ये छह से लावा और प्लेट आना लगा है। ये कौन सा है? चिली पनीर है, पनीर मसाला है। कि नेताजी भोजन करे इच्छा है कि नहीं? सबके पेट जरल छै एखन। इएह देखियौ हम बैसै छी उम्हरे कतहु बैसू। दालि सेहो कहने छियै, पनीर भऽ गेलै। शुरू केलक कोइ केना कि नहि भोजन की ठीक नहि बुझेलै? चालू कऽ देले। राजू के पहिले स्वाद नहि पकड़ने देखो। अखन तड़का एक प्लेट और छलै ने, और मंगवा लिअ। भऽ गेलै ने? हवे ओहिमे सब अभिषेक लऽ लऽ, और जरूरत पड़तै और आनतै। पनीरो छै ने भाईजी? हाँ पनीरो छै। या पनीर ना दो हमरा आगाँ में क्या थोड़ा लगा सबटा। नहि। लऽ जा। हाँ, प्लेट बोलू की ओके छै ने कम से कम? एक नंबर, एक नंबर। बैसू। अभी खाने दिन पहिले बैठबे की हैं। पनीर सब सबके दऽ दियौ। भऽ गेलै पनीर। हाँ अहाँ सब लिअ अपन, है इहो है, हम फ्री छी। कनि कनि दू दू पीस का निकाला ना ओहिमे सँ। हाँ आ या तऽ एहिमे सँ ला पनीर बटर, पनीर मसाला आ चिली पनीर। हाँ सबके खाना बनले छ, सबके दऽ दहक पनीर। पहला भेज थाली, भेज थाली भऽ गेल। पूरा प्योर भेज थाली। आजू के सब कम भोजन छै। नहि से तऽ देख लेलियै ने भाई। खा ने हो, मोबाइल बादो में चले बा। सबसँ ज्यादा भोजन भूख नहीं लागल बा। हमर अंकित भए गेल। अंकित तू गेलै है ने एखन तक ओकर एखन कर बनिते छै। केहन छलौ, स्वाद लागलो कि नहि कनिको? यौ भोजन नहि बढ़िआँ लागल, पेटे भरि गेल। जान अहाँके तऽ खुराक सब दिनासँ कम अइ। अंकित के अभिषेको अपन धाँय धाँय खींच रहल है। जते पहाड़ पर चलल है जरूरी छै खुराक देना। अखन अपना सब खा ला, भोर में फिर गाड़ी के देबै खाय लए। एहि वाला ट्रिप में आदमी बड़ सस्ता रहे, लेकिन महग भेल अहाँके कथी से बुझल है? गाड़ी 8-9 हजार रुपया के तेल पी गेल, तकर बाद 9 हजार के, तकर बाद टोल प्लाजा लागि गेल है 1000 रुपया करीब, तकर बाद आब डेंट लागल है तऽ 5-6 हजार ओहिमे लागत, तऽ मतलब कमसँ कम हवा निकलि गेल 20 हजार रुपया गाड़ी पी गेल। विकसित ढाबा छी, देखियौ ले सब अहाँके भोजन। 33 मिनट भऽ गेल, ओतऽसँ निकलब, ई सब अबै छथि, हाथ पैर धोअ गेला है अपन, तऽ वएह अहाँके एतऽसँ निकलि रहल छी घर लेल। आब जते काल लागे, मुजफ्फरपुरसँ एखन हमसब कतेक पीछा छियौ? 86 किलोमीटर मुजफ्फरपुरसँ, फेर दरभंगा जा, सॉरी दरभंगासँ 86 किलोमीटर छै। हाँ दरभंगा चलल जाय। देखै छियै कते कालमे पहुँचै छी दरभंगा दिल्ली मोड़। 6:38 भऽ रहल अइ साँझके। आब हम रुकलहुँ हेँ एकठाम जे पिताजी लए किछु लऽ लियनि, हुनका हमर मिठाइके कनि शौक रहै छनि, तऽ बढ़िआँ मिठाइ भेटै छै, ओ लऽ लै छी, तकर बाद फेर घर। गेलहुँ रसमलाई हलुआके रेट देखियौ, सूजीके भाय सोहन हलुआ इएह टा ठीक है, बाकी सब गरीबिए रखा छै। बट हमरा सूखा मिठाइ मिठाइ नहि पसन्द है, मिथिलाके छियै ने। अपन अपन सामान लऽ जाउ, गाड़ी भोरे ड्राई क्लीन में जे डेंट तेंट होइले सब बुड़ि जेतौ जे छौ से। पिताजी यहाँ ने घरो पर निकालि लेब ने अपना सब सामान लऽ लेले। एकटा के तऽ रास्ते में उतारि देली, भोज रहे ओकरा, भोज नहि छोड़लकै दरभंगा में, बरखी के भोज रहे, घीच देलकै भोज। भोज जरूरी छै, हमहूँ जाइ छी भोज खाय लए, हमरो हमरो टोल में कोनो अच्छा। हां यार देखै छी पहिल तोरी खा के गेलै सब। चल राजू, हम राजू बाबू तऽ भाई दियाद छी, हम दुनू तऽ जायब। चलो हाँ भाई आप देख लेने ना चुक जो रहते तऽ आब डिक्की में रहते, आब की करबै हम, निकाले घर पर राखि देबै। डिक्की में रहते। ए मुड़ी नहीं काट, धीरे बंद कर, ए मुड़ी में छोड़। चल चल शुभ रात्रि।